अरे चल चल गे मगिया तू नहीं हराबा, अरे चल चल गे मगिया तू नहीं हराबा, हमरा लागैया बच्चा हेतौ साता खेलारा, हमरा लागैया बच्चा हेतौ साता खेलारा। कहिया सही मगिया आइ अलम के नहीं या, लेकिन बच्चा अभी तक नहीं दऽ रहल या। आ एकरा चक्कर में हम अपने साला के फसल छी, फांस में फसल छी। आ तोरा चलते हम पंजाब नहीं जा रहल छी। आ ओतऽ से सरदार जी जे फोन कर रहले, ओहि उल्लू के पट्टे जल्दी आ जा, आ भैंसी बियाने वाला है यहाँ। अबू जी सरदार जी से हम उल्लू के पट्टा सुने पड़ैया हमरा। आ ताहि दुआरे अब हम की करू? हम भैंसी के देखू कि तोरा देखू? तोरा देखू जरूरत ई छै ने। अरे जरूरत तऽ छै, लेकिन 2 गो रुपैआ हम कमेबो नहि तऽ तोरा कतऽ से परमस्ती कऽ सकै छी? तोरा कतऽ से कऽ सकै छी? अब तोरा पेट में धिया पुता हो, अब नहीं जान की हेतौ नहीं हेतौ से नहीं जान। एक तो नहीं तो फांस में छी आ नहीं पंजाब जेबो कमाइ लए तऽ फेर के तरह दूध करतौ तोरा? ताहि दुआरे आब चल तू नहिरा, तोरा ओतऽ हम व्यवस्था कऽ देबौ। तोर माय बाप भाय भौजाइ सब सब हौ, ओतऽ देख रेख बढ़िआँ जकाँ करतौ। तोर माय तऽ घूस तर कहिए देतौ, सबटा काम कहिए देतौ। अहाँ रहबै तब नीक लगतै कि अहाँ चलि जेबै तब केना अथी लगतै? अरे हमरा रहने हेतै? हम देबै बच्चा कि तू देबी बच्चा? नहीं आँय, तू रहबी तब ने हेतै। बात करै छै हमरा ने। फेर बाबू केकरा कहतै? अरे अहाँ बाप चलि जेबै तऽ मरबै बाबू कहैके हेतै तऽ तोरा हम फोन करबो वीडियो कॉल, आ ओहि पर कहिहे से हमरा 2 बेर 3 बेर के बाबू बाबू कहि देतै, बुझलही? सामने में कोई के से फोन पर अंतर होइ छै ने। सामने में सामने ध्यान दी ने तऽ आँय, बाबू सुनै लए हम बैसल रहू तऽ बैसल रहू गे। कात भऽ जाउ, गाड़ी आबू, कात भऽ जाउ। ताहि दुआरे चिन्ता नहि कर, हम ओनिया से ओनिया पंजाब के गाड़ी पकड़ि लेबौ, तोरा नैहरा दऽ कऽ आ पंजाब के गाड़ी पकड़ि कऽ हम पंजाब चलि जेबौ। 10 दिन काम काज करबै तऽ सरदार जी के पाइ मांगबौ तऽ पाइ तोरा मायके अकाउंट पर भेज देबौ। किछु ना। दर्शक बंधु, तऽ देखबे केलिए अहाँ सब केना केना वीडियो हमरा सबके बनि रहल छै। तऽ ई ब्लॉगमे अहाँ सब जुड़ल रहू आ नहि तऽ देखैत रहू। एक पर एक आओर वीडियो सब बनत, अहाँ सबके ब्लॉग देखायल जायत बढ़िआँ से बढ़िआँ। अभी आरो आगे छै बाकी आगे ना? आओर छै। जी जी। आब हम चलू। हिनका नहिरा छोड़ि कऽ नहिरा इनका एबै? हँ। हँ, तऽ चलू एक आ तकर बाद ने जेबै यौ पंजाब। हँ, आब एकर तऽ ठीके व्यवस्था छै। कऽ देबै तकर बादे कतहु जायब हम। चलू दर्शक बंधु, हम एकर नहिरोके सीन देखा देब अहाँके कुछ। तऽ चलू, देखाबे जा रहल छी, आउ। कम से कम तोला तऽ बुझबाक चाही ने। हमरा कोन जरूरी छलै भायके? आँय, हम तऽ अकेले भाय ठीक छलहुँ हन। बुझियौ, अखन ई कोन कैरेक्टर अहाँके जमाय यऽ तऽ ई एक्टिंग केना कऽ लै छै? नहीं नहीं, मतलब ई बढ़िया करे। अखन कोन सीन चलि रहल छै ओहि ई तऽ हिसाबसँ हमर देख। जमाय लगतै, हमरा पता है। ई बेटी भेली, अहाँके जमाय भेल। आ बेटा ओकरा मंगरुआके बना दै छियै। मंगरुआ बेटा रहतै तऽ ओहिमे जे छै से की कहै छै, ई एतै जे आगे। हँ, आ ओ एबो करतै तऽ कहतै, बुझक तऽ बेटा बियाह करैवला छै, तकरा छोड़ि कऽ अपने धियापुता। अहाँ कहिया तक धियापुता देबै? आ ओ बेटा कते जवान यऽ, बेटाके दाढ़ी मूछ बाकैए, अपने अखनो तक धियापुता, अखनो तक अहाँके नहि अहाँके मोन भरल हन? आँय, की कहै छी? मर्दाबा जे छै बीकानेरसँ अबै छै आ पेश कऽ चलि जाइ छै आ ओकर दुःख हम 9 महीना तक झेलैत रहै छी। ओकरा लगमे आ तब जा कऽ लाउ तऽ फोन लाउ तऽ बेज्जैत करै छी ससुरके हम अपन। आ तब अहाँ फोन करबै एतऽसँ, हेलो, हँ लेमन है, कतऽ छथिन ये? हम अखन बैगन कोरिया रहल छी, बैगन कोरिया रहल छी। बैगन कोरियाबैत कोरियाबैत एतौ अहाँ खोदिया दै छियै। आ एतऽ जे छै से कोरिया कऽ अहाँ चलि जाइ छियै आ एतऽ जे छै से दुःख झेल रहल छै माय अकेले। जे छै से ई छै आ जे बतहा सारके दऽ देलियै हन, ओकरा बुते की सम्हरैवला छै एतऽ? ओकरा तऽ अपने नहि पता छै जे कदीमा केकरा कहै छै आ सजमनि केकरा कहै छै। आ ओ एकरा जे छै से लंगो चंगो भेज जा। कते लाजके बात छै कि जुआन बेटा छै, जुआन बेटाके छोड़ि कऽ अथी जुआन बेटाके मुँह देखते तऽ ओ छोड़ि कऽ आब धिया पुता भऽ रहल छै मायके। हम एलहुँ अपन परिवारके जे एतऽ छोड़ि कऽ जेबै आ माय देखथिन। आ ई तऽ जे छै से मायसँ अथी बहुसँ पहिले हमर साउसे जे छै से पहिले आइ अधमा कऽ रहल छै। लेमान की करथिन? ई तऽ भगवानके देन छै। भक, भगवानके देन छै, ई भगवानके देन छै, ई अहाँके अपन देन यऽ। अपना नहि बुझऽ अबैया कि बेटी जमायवला भेलहुँ आ तब एना थीत पर थीत नहि हैत। आ लेमान कनि पेट धरथिन तऽ हमरा कनि दर्द होइया, बुझू कनि लाज लिहाज होइ छै कि जमाय सब पेट धरबै भैया। कनि एतऽ देखियौ, आ एक बेर एकरा ससार मियाँ उम्हर पड़ल तऽ आ बहिन हम पागल भऽ जेबै घरमे। एक बेरके बहुके पेट ससारै छी, एक बेरके ई दुनू चल आ बेड परमे भर्ती भऽ जाय दुनू। उम्हरसँ एक तरफ हमरा बेटा हेतै, एक तरफ सार जनमतै, भैंस दू दू गो हेतै आ दुनूके छठियार एके बेर कऽ लेब, बुझियौ तऽ बताह भऽ जायब। आ तब अहाँ गरम पानि अनबै जे गुलगुल्ला करब, ओ कहतै हमहूँ गुलगुल्ला करब आ दुनूके देबै अहाँ। अरे कर गुलगुल्ला खो रसगुल्ला, अरे बौआ के तू जनमा नान नर नान नना। ये मोगिया पंजाब भागा, हमरा जल्दीसँ फ्री करा, जल्दीसँ फ्री करा कऽ हमरा पंजाब भगवा। आउ अहाँ एतऽ पड़ल रहबै आ ओ पंखा अथी अथी धुआँ धूमन करैत रहतै। आउ यौ मंगलवा, अहाँ एतऽ पड़ैत रहू, धूमन करैत रहतै। तऽ दर्शक बन्धु, तऽ हमर सबके हमर सबके तऽ वीडियो देखते छियै एखन केना केना शूट भऽ रहल छै। ई भेल नव कलाकार की चांदनी नव किया रहतै, आब आब तऽ पुरना भऽ गेलखिन। अहाँ देखियौ सबके फ्रेंड प्यार दुलार आशीर्वाद दियौ। एने आबू ने यौ, देखियौ जाउ दुनू आदमी के देखियौ केहन मन करैया पेटमे धिया पुता है तऽ। आ हमरो पेट में धिया पुता यऽ, दुनू माय बेटी। अखन अखनके वीडियोमे इएह देखियौ, हमसब देखबै जा रहल छी कि देखियौ हमर कनिया तऽ पेटसँ छेबे छथिन आ साउसो, आ प्लसमे बुढ़ारीमे साउसोके पेटमे धिया पुता छै। बतैयौ फ्रेंड, बुझियौ बूढ़ भेल जाइ छै, नाक लगले छै, सएह कहलाम छै। कमेंट में अहाँ सब लिख के बतेबै कि हम सब केहन लगै छी आ केहन रोल में। देखियौ हमर सबके सूट में कैसन कैसन रोल में हमसब रहै छी, अहाँ सब कमेंट में लिख के बतायब जरूर। अहाँ सबके लिए हम रोजके रोज आब एक पर एक वीडियो बनत, अहाँ सब देखैत रहब। नीक नीक वीडियो बना बना के अहाँ सबके दर्शक सबके देब और अहाँ सब प्यार दुलार सपोर्ट करू। बस अहाँ सबके हाथ जोड़ के इतना ही विनती है और इससे ज़्यादा की कहब। आ जे सब चैनलके सब्सक्राइब नहि केने छी से सब चैनल सब्सक्राइब कऽ लिअ, ताकि रोजके रोज अहाँ सबके एक पर एक वीडियो देखैके मिलत। हाँ, बढ़िआँ पारिवारिक वीडियो सब है और अहाँ सब देखिए रहल छी। आ कमेंटके हमसब केना माध्यमसँ शूट करै जरूर छी। बतायब कि हमर सबके वीडियो केहन लागैया। आ कमेंटमे लिखना मत भूलब। सब दर्शक बंधुके कहै छी, अहाँ सब एते हमसब मेहनत करै छी, अहाँ सब मेहनतके हमरा सबके फल दिअ, बस अहाँ सबसँ इतना ही विनती है। अहूँ कुछो बोलियौ ने झुनालाल। देखियौ हमसब तऽ एहि दुआरे एखन बना रहल छियै अहीं सबके खुश करे दुआरे, अहाँ सब खुश रहू। चलू आब देखियौ जे मनरुआ के देखियौ, मनरुआ के देखियौ। नमस्कार दर्शक बंधु, हम मगरुआ गोर चुके गोर लगै छी। एहि वीडियोमे हम अभी चुनालाल के सार छथिन, सार छियै, और इनका देखा दियौ कनि। इनका मम्मी, ई हमर मम्मी हम लगथिन। हुनकर मम्मी लगबै। हाँ, और ई हमर दीदी छै छोट बड़। तऽ सब अपना अपना करेक्टरमे ढलि गेल यऽ। एनाहिते हमरा सबके चैनलके साथ जुड़ल रहब, एनाहिते एक पर एक ब्लॉग वीडियो देखैत रहब। तऽ दर्शक बन्धु, आब हम ई सब जाइके मेहनत अहीं आज्ञा सबके मांगै लेल छी। है। जय मिथिला, जय जय मैथिली।